ई बेचारा साइकिल साइकिल के साथ में भारी भेदभाव भऽ रहल है। ओना तऽ साइकिल पर अखनको लोक चढ़ैया नहि सब कोइ, लेकिन किछु लोक तऽ जरूर चढ़ै है। लेकिन पहिले लोक साइकिल से भोज खाय लए जाइ छलैया, कर कुटमैती जाइ छलैया, यहाँ तक कि बरियातियो चलि जाइ छलैया। लेकिन आब देखियौ जे कोइ साइकिल पर चढ़ैया तऽ हाट बाजार जेतै ओहि पर लादि कऽ, जे से पिसान करबऽके है तऽ गरम गरम आटा ओहि पर लौतै, आओर सामान ढोइके है तऽ साइकिलके ओना इस्तेमाल करत। लेकिन कोइ कहि दो वएह व्यक्तिके जे साइकिल चढ़ै तकरा हो हे देखा सुनीमे चलऽ पड़तऽ, जेबह ने? तऽ कहलक जाइ लए कोनो बात नहि है, जेबह, लेकिन बुझिते छह हमरा लग तऽ साइकिल है, मोटरसाइकिल हमरा चलल होइ है नहि, लऽ जाय पड़तऽ। कहनार कहल हे गाड़ी तऽ कहाँ जे से बेसिए हौ, दूरे कते है, एक कोस हेतै कि नहि कोस भरि, तू गाड़ी बढ़िया साइकिल से हमसब पछाड़े चलि आयब। कहले ई केहन बात करै छह, साइकिल से कहीं देखा सुनी गेलैया, केहन बात करै छह, साइकिल से जेबै की कहतै लोक, लोक देखतै तऽ। तऽ कहले हे जखन जे से सब्जी लाबऽ जाइ छह या हाट बाजार जाइ छह साइकिल से तखन नहि लोक देखै हऽ, आँखि बन्द कऽ लेने रहै है। वएह बात कहै छी, बेचारा साइकिल सोचैत रहैया मने मने कि जहियासँ ई मोटरसाइकिल एलैया तहियासँ हमरा लोक तऽ चढ़ै तऽ है, इस्तेमाल तऽ कऽ लैया, लेकिन तहियासँ नीक जगह जाइके जात बारात भोज भात या कोनो शादी बियाहमे जाइके, शादी बियाहके मुँह देखैके हमरा दुर्लभ भऽ गेल। अहाँ देख लेबै शादी बियाहमे जतऽ देखबै चारू तरफ, चाहे गरीबके होइ अमीरके, चारू तरफ एहि कात मोटरसाइकिल खाड़, एहि कात साइकिलके नामो निशान नहि। अगर केकरो हेबो करे तऽ कतौ कोनामे पछोड़ामे फेकल नजर आओत। बेचारा साइकिलके साथ भारी पक्षपात आ जाजती भऽ रहल।